ए ढोकरा माय। कथी कहै छियै? बड़ा मनसूबा बनेने रही। ढोकना के बियाह होती, ओकरा पलंग देते, ओकरा फ्रिज देते, ओकरा वॉशिंग मशीन देते, हैं, ओकरा सब किछु बड़का टीवी आइ काल्हि अबै छै देवाल में लटकबै हो वाला। ये ई कांटी लऽ कऽ देवाले में ठोकि देही। हँ, हम देखलियै आ फिरना के घर में जकरा कहियो खाइयो के अवगत नहि रहै, ए आ एखन ओकर जे बेटा के बियाह भेलै, ससुरा से ओकरा की की नहि आबि गेलै दहेज में, से घर भरि देलकै। देखते देखते धनिक भऽ गेल। ओकर बाप कहने रहै साक्षात लक्ष्मी देव। ई लक्ष्मी। हँ? दुष्टिनिया है, दुष्ट दुष्ट आत्मा घर में चलल है। एकटा टुटली ही पेटी लऽ कऽ पठा देलकै। कहलकै हमर बेटी पढ़ल लिखल है। तले टीवी देते आ देवाल में टांगे वाला आ कपड़ा धोए वाला मशीन लेत रहू। गेल रही तो अहीं देखल हमरा लग आयल रही। एगो उपाय बोलू। कथी कहू ना? बात कनी गंभीर है। हाँ, कहू ना। लेकिन सहयोग अहाँ करबै तऽ भऽ जेतै। हाँ, करब। आ ढोकनो कर लेबऽ पड़तै सहयोग। ई छोड़ा पड़तै की? एते तंग करबै, ओकरा एतेक उछन्नर देबै, ओ तंग आबि कऽ या तऽ भागि जेतै या ओहू से बढ़िया होइतै जे ई अपने से कतौ डूबि कऽ मरि जेतै। नहि रुकना के बाबू, ई अहाँ एकदम निमन विचार कहलियै। आ अहाँके भाई तऽ एखन इंस्पेक्टर है ही थाना में। ओहि के टेंशन अहाँ नहि लू ना। हाँ? ओहि के टेंशन अहाँ लेबे नहि करू, जे होतै से देखल जेतै। तऽ किछु पाबे के लेल तऽ किछु करहे पड़ै छै। हाँ तऽ कनि ढोकना बजबै छी, ढोकनो के कनि समझा दै छी। समझा दियौ। ई की कहू बकनरहा छाड़ा के। चलू आब जे छै जेना जेना बहु करी तेना तेना करी। अरे एकरा नहि करऽ देबै ने। ओकरा बजाउ ने पहिले। रे ढोकना, ढोकना। कान में है रुइया धऽ कऽ ठूस ने। हेतै ओकरे नबकी लगमे सटाल। की जाने गेलियै? ए लऽ कऽ तऽ एलै एकटा किछु नहि, सबटा टुटलाही पेटी। आ ओतबे पर जे छै से भरि दिन सटल रहैया ओहि बोस संगे। दूर की कहू, तंग आबि गेल छी हम यौ ढोकना के बाबू। तब हम कनि बुझबै छियै। हम कहियौ ने। कथी कहै छै बाबू? हे ढोकर। हाँ। बड़ा। बाप रे, ई बुढ़वा हर वक्त काय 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 अरे करते बेस रहे। जखन हाँ, गप कथी सुन, कहै छै? गप सुन। हर वक्त में काय काय करे, ई कथी ले करे से कहता? कनि ठंडा मन से सुन। बाप रे। देख कनि सुन जे कहै छियौ। हाँ। तोरो मनोरथ छलो ने जे बियाह होइतो तऽ एकदम पूरा। आ बैसना स्थिर से बाज ने एखन। उठ के ले जाइ छी रे टपोर जेना। कनि जे छै ने, हाँ। से किछु देलकौ सासुर सँ? बहुत कुछ देलकै। की देखी तऽ शर्ट देने छै, पैंट देने छै, ई देलकै डाँड़ में बनेला। हे। आब की देता? जे कन्हा कुकुर मारे तीर की रे, ई सब की भेलै? ई हम नहि दै छलियौ, वएह नंगटे रहै छलै। हँ, हमहूँ तऽ दै छलियौ अंगा पेंट टोपी सबटा। तोहर वाला है ट्राउजर छै। छै ने? हाँ। आ फेर देबो, एहि सबके चिंता नहि कर। अच्छा ले कह कथी एते कहै? बुता तऽ अपनो है, एते खेती बाड़ी है, हाँ। पहिरा ओढ़ा में तऽ कहियो नहि दिक्कत हेतै। हाँ, ग, अपन उ 12 बीघा है छै। हाँ, लेकिन फिरना के बेटा हाँ। जकरा जे छै थरिया पहिरने घुमैत रहै छलैये। हाँ, उ छोड़ा, हाँ। नाक देख कऽ हाँ, हुरु हुरु हाँ, निकलै छलै। आ एखन मोटरसाइकिल पर घुमै छै। की आ टेम्पू लेलकै? टेम्पू लेलकै। ओहो से ससुरे केना से देलकै। बुझलही? केना? अरे ओकरा सासुर भऽ गेलै मालदार पार्टी। ए अपना ले तो आज ने मालदार 12 बीघा में से 1 बीघा हटा देबै भाई। ए, सब बेचे के केहन बात भऽ गेलै करै। बजर खसुआ, जखन कुछो नहि बुझै। लोक अरजऽ पर है, तू बेचऽ पर छै। हँ? एना कर, जे कहै छियौ जोगाड़ से जेना जेना कहै छियौ तेना कर। कना ने लभी ना, नहि सुनै छियै? कहि। हे, तोरा एकरो से सुंदर कन्या कऽ देबौ। हाँ। हाँ। ओकरा सुंदर? हाँ, आ आ एकरा जे छै ने, एतेक तंग करबै, एतेक मारबै, एतेक पीटबै जे ई अपने से फांसी लगा कऽ मरि जेतै। मर जेतै तऽ बहुत नहि लगतौ गो। अरे, बाध लगै कथी छै। कही, कथी समझाबै छी ओकरा? तोहर मामा छौ ने एखन थाना में इंस्पेक्टर। हाँ हाँ, ओ बाबा, हाँ, पुलिस ने। हाँ, कोनो बात हेतै ने हाँ। तो ओ हमरा सबके मदद करतै ने। से कहल को हमर बेटा है। कनिया के बजा। रुक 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 बाबू। कनिया। भाई एकटा बात आज चले ले मैं। कनिया। कहै छै सब काका भैंस के आगा कहीं ना गे। आ चुप। हाँ माय, कथी कहै छी? नहीं नहीं, ई भोरे भोरे जे लिपस्टिक पाउडर जे डालि के जे छियै तऽ जे खड़ा भेल आँय, ससुर गरम पानी मंगलक से देलियै? अये कनिया। हाँ बाबूजी। तो बाप अहाँके किया नहि किछु देलक? अहाँ नहि जानै छी बाबूजी, हमर बाप तऽ गरीब छै, कतऽ से कथी ला के देतै? ए लोल जे बजाबै, लोल जे बजाबै, लोल जे बजाबै, लोल पकड़ के हम तोड़ि देबै। लोल जे बजाबै, लाज शर्म धो कऽ पी गेलै से ससुर सब। तऽ गरीब छलै तऽ हमरा एहिठाम काज करै लए किया एलै? कहलक लक्ष्मी दै छी। हम्म? कथी के अहाँ लक्ष्मी छी, हमरा कनि बताउ तऽ। नहीं गो बाबू। हाँ? अगर बाबू ये छै टेम्पू चलबै छलै ना, बियाह करत का बियाह कर बियाह करे खातिर उ टेम्पू बेच देलकै। हमरा कहलक सब किछु लऽ के आयब आ ई किछु नहि देलक। ई हमरा की कहने रहा? हाँ। समझी नहीं, अहाँ मुंह नहीं खोलू हमरा सब, हम तऽ घर दुआर भरि देब अहाँके, बुझली कि नहि? हम किछु कहियै? कहियौ ने। हे, अपन बाप के कहि किया नहि छियै? बाबूजी, हमर बाप के कथी कहू, अहाँ नहि जानै छियै। कथी हम जानै छियै? हमर बाप तऽ काम लोग के अथी में नौकरी करे छै आ ओहि ला के सब। लोल केना बजबै, लोल केना बजबै, लोल जे बजबै, लोल पकड़ के अरे बाबू सब बोलबो जे मारबे कर, मारबे कर। तऽ मारै पीट कर दे दे। मार मार मारबे कर, मारबे कर, बोल लगे दे बाबू सा, बाबू से मुंह लगे भी। लोल जे, लोल जे ललका लोल से अरे मारबे कर, मारबे कर, मारबे कर, मारबे कर, बाबू से मुंह लगबै छै। अरे अरे देख या, अगर कतौ के नहि राखबै। निकल निकल। हे, तोरा सबके किछु नहि हेतै, खाली निकल टिकल करबै। हे, हम हम घर से निकाल दी। हे, हे, अबे घर से निकाल, निकाल। नहीं ना, हम आज काट दे, हंस ना, हंस ना, वो काट दे नहीं पहिले कहियौ ना। ना, सोना के चैन छलै, बाप कोना देबै हमरा बेटा के? अरे सुन कनी, कनी सुन, अरे सुनू। तो हर रोज अरे रुक कनी, रुक। ए कनिया, अपना नैहर में फोन करबे जे ओतऽ से हमरा सब की हेतौ, सबटा दान दहेज दऽ देत। बाबूजी, हमर बाबूजी के कुछो ना है, कथी देत अहाँ सब? ओ ना। तऽ कपार पर दै छै लगमे पठेला। कुछ नाक जोड़ काट के अगरा भगा दे। हे, कपार पर दै छलै हमरे। हे, सब, हे, अरे तोरा उते, अरे मरना, तोरा उते नहि हेतौ। आया कहै छै सब डालिए देबै। हे, हे, काय कहै छै? तोरे बगीचा छलै। हे, चुड़ैल, चूड़ा लगबी। अरे चुड़ैल। अरे हे, की करबी? छोड़ दियो, अभी जाई कनी। की करबी बात बुझल बाप के कभी देबे देबी बाप के बोले हां? अंते अंते एक रात के मोहलत दै छियौ। हां। यदि एक रात के अंदर में एक बाप लगते लगते एकरा कान फोड़े ना तो ये करे। हला कर दिया। अरे बाप, अगर अगर बाबू उठ उठ। कहीं ना बने तो बाप के फोन कर। सुन सुन। अगर बाप से हम कहियो रे मोड़ लगे तोरा से मुंह लगा देलकै। करे सुन। हाँ। ई बात को तो हल्ला नहीं, अगल बगल को सुनो नहीं। हां हां हां, एकदम। आ ऊ गुजरी। जब कोई बात पूछो पहिले सुनही ना तू, बात जब पहिले कोई सुन ना। पूछो हाँ। जे घर में की होइ छलैया, हाँ। के हल्ला होइ छलैया, हाँ। तऽ कहियन जे नहीं नहीं, हम सब खेलै हंसी मजाक होइ छै। हंसी मजाक होइ छलै। हम तो कुछ नहीं कहबे, लेकिन ऊ ये गुजरी ला तो ओकरा पर ओकरा नजर डर नहीं है, गुजरी ओकरा पर- लाग तऽ काटि देबै। नजर पर रखने रह। हाँ, यदि हाँ। एक मिनट किछु बाजत ने तऽ हमरा कहब, हमरा इतना हल्ला कऽ कऽ देखी। तोरा तो अखन हमरा पकड़ लेली। अरे सार, एखन हमर इंस्पेक्टर अइ थाना में, एखन सबटा खून पचा लेबै रे। अरे सुन ना, तो अखनी पकड़ लेली हमरा काटे छलियो तो आज ये चुदुर कुदुर कर दो घर में, हम काट दो। अच्छा ठीक छै, ओकर जो नजर रखने रह। जा, जाय तो हम आगरा देखबो। जा, नजर, जा, जा। My, केहन घर में हमरा शादी कर देलक, जे घर में हमरा कोनो भगवान अहीं छियै एकटा जे हमर दुख बुझि सके। ई सब तऽ आब हमरा मारे के प्लान कर लेलकै। भगवान, एकरा सबके हाथ से मरे से अच्छा तऽ हम खुद अपन जान अपने हाथ से दऽ दै छियै। माय, बाबूजी, हमरा माफ कर दियौ। हम आबै आइ आइ घर में नहीं रह ला सकते। अब हम मर जाए छी।